टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत। दुखक कालमे के हमरा सेवत, दुखक कालमे के हमरा सेवत। सत्यक बाट देख लऽ चलू हमरा, सत्यक बाट देख लऽ चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आजुक दिन हमरा सब पवित्र पोथी में सँ देखब, अर्थात एजेकेल के पोथी के 38 अध्याय आर 39 अध्याय के देखब। अध्याय 37 में हमरा सब देखलहुँ जे परमेश्वर एकटा पक्का उद्देश्य छनि। दोसर गप में अध्याय 37 में हमरा सब देखलहुँ हेँ जे परमेश्वरक एकटा पक्का उद्देश्य छनि इजरायलीके लेल आ हुनक भविष्यक लेल। आ ई दुनू अध्याय में ओहि दुनू दुश्मनक विषय में बताओल गेल अछि जे इसराइलक आखिरी दिन में भऽ जेतीक। अध्याय 38 आर 39 में ओहि दुश्मनक विषय में बताओल गेल अछि जे बात रूसक दिस इशारा करैत अछि, अर्थात रूसक उदाहरण देवल गेल अछि। रूस एकटा देश अछि आ एहि देशक दुश्मनक विषय में बताओल गेल अछि जे ई महान देशक परमेश्वर सँ पार करबाक छनि, अर्थात हुनका सँ पार घाट लगेबाक छनि। एहि बातक इशारा एहिठाम 38 आर 39 अध्याय में होइत अछि। एहि विषय में कहल गेल ओहि तथ्य बिंदु के हमरा लोकनि देखै छी जे प्रभुक दास एहिठाम कहैत छथि। एहि बातक ऊपर ओ पूर्ण विश्वास राखैत छलाह, किएक तऽ एहि विषयक ऊपर ओ बेर बेर अध्याय एकेसँ बाजि रहल छथि। मुदा कालान्तरमे हम एहि बातसँ आश्वस्त भेलहुँ हेँ जे दुश्मनोके विषयमे बाजल गेल छल ओ के छलाह। अर्थात भऽ सकैछ कि आजुक संसारक कोनो खास देशक दिस इशारा अछि, किएक तऽ जाहि भाषाक प्रयोग एहिठाम कयल गेल अछि, ई दुनू अध्यायमे भविष्यवक्ता कहैत छथि जे एहि बातक दिस इशारा करैत अछि। एहिठाम जे किछु अछि ओ भाषासँ सम्बन्धित कथा करैत अछि। ई कोनो दार्शनिक वा दर्शन नहि अछि वा दर्शनसँ सम्बन्ध नहि अछि, मुदा ई सोझा सोझी परमेश्वरक दिस इशारा करैत अछि कि परमेश्वर मनुख जातिक लेल की करबा चाहैत छथि वा की करक हुनक इच्छा छनि। गोगक दुष्जनक दिस इशारा कयल गेल अछि। आ तहन यहोवाक ई वचन हमरा लगमे पहुँचल, हे मनुखक सन्तान, मागोग देशक दिस अपन मुख कऽ रोस महेशक और तबूलक प्रधानक प्रतिपक्षमे भविष्यवाणी करू। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम एजेकेलक पोथी 38 अध्याय के 1 पद आ 2 पदमे देखैत छी। गोग एकटा एहन शब्द अछि जाहि शब्दके प्रशासनिक बातसँ जोड़ल जाइत अछि। एकर वास्तविक अर्थ होइत अछि मनुख जे सर्वोच्च स्थान पर छथि, किएक तऽ एहि शब्दक वास्तविक अर्थ होइत सेहो इएह अछि निरंकुश, आ जे चाहैत छथि वएह वएह करैत छथि। मागोग शब्दक अर्थ होइत अछि सिर अर्थात मुखिया। ई हिब्रू शब्दके रोष स्वरूप अछि। एहि विषय पर यूरोपीय देशक कलीसियाक विद्वान सब अपन अपन राय अभिव्यक्त कयने छथि। अर्थात एहि संसारक तमाम राष्ट्र, जतेक राष्ट्र सब छथि, अपन अपन हिसाबसँ एहि दुनू शब्दक अर्थ लगौने छथि। आ इएह बात एहिठाम समस्त समाप्तिक आज्ञाक दिस लऽ जाइत अछि। आ एहि शब्दसँ वर्तमान रूसक लेल अपन नामक निकालि सकने छथि। भौगोलिक परिदृश्यके जँ अहाँ देखबैक तऽ इशारा ओहि देशक दिस होइत अछि। आब हमरा सब किछु भौगोलिक परिदृश्यक ऊपर अपन मनक लऽ जायब। एजेकेलक पोथी 38 अध्याय के 6 पद एहि बातक बड स्पष्ट कऽ दैत अछि। आब ई दोसर बात अछि जे एहि बातक बताबैत अछि जे ई रूसे छल। एहिठाम बताओल गेल तथ्य यह अछि जे राष्ट्र सब अंतिम काल में रूसक संगे रहतिक गोमोर आर हुनक समस्त हाथक लगौने रहतिक ओहि घरमे उत्तरी दिशामे अछि। ओ सब केओ हुनका संगे रहतिक, अर्थात रूसक संगे रहतिक। पद 6 के जँ अहाँ देखबैक, जँ अहाँ पढ़बैक, तऽ एहि बातक ओतऽ स्पष्टीकरण होइत अहाँ देख सकलहुँ हेँ। अहाँ हमरा संगे देखियौ पद 6 के। गोमेर अपन समस्त सेना समेत आर सुदूर उत्तरक बेत तुर्गाम अपन सम्पूर्ण सेना सहित आथोत अहाँक संगे अनेक जातिक लोक होइत। एहि बातक हमरा लोकनि 38 अध्याय के पद 6 मे देखैत छी। गोमेर आजुक युग मे जर्मनी अछि आ ओतेत गेमर्सक घोर आजुक युग मे तुर्की देश अछि जे उत्तरी प्रभाग मे अछि। ई बात हमरा सभक भौगोलिक परिदृश्यक बतावल गेल विधा मे देखावल गेल अछि। आ एहि बातक हमरा सब पुनः 15 पद मे देखैत छी, अर्थात तकरा बाद 39 अध्याय के 2 पद एहि परिदृश्यक बताबैत अछि। हम अहाँक घुरा देब आर हाँक दोसर सुदूर उत्तरसँ इजरायलक पहाड़क पर्वतक विरोधमे चढ़ा कऽ लऽ जायब। एहि बातक हमरा लोकनि एजेकेलक पोथी 39 अध्याय के पद 2 मे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। पवित्र पोथी के भौगोलिक परिदृश्य रूसक दिस इशारा करैत अछि। पवित्र पोथीक अनुसार उत्तरक अर्थ अछि इसराइल देशक उत्तर दक्षिण, अर्थ होइत अछि इसराइली देशक दक्षिण। एहि तरह पूर्वक पश्चिम अर्थात इसराइलक धरती के पूर्वी केंद्र अछि। ई पवित्र पोथी के बतावल कथाक ऊपर आधारित अछि। दर्शना के परिदृश्य तकरा बाद हमरा लोकनि एहि तरह देखैत छी। आर अंततो गत्वा हमरा सब दार्शनिक परीक्षणक दिस बढ़ैत छी आ लगले हमरा लोकनि एहि बातक सेहो देखैत छी कि गोगाग आर गोगक सभक विषयमे मदद करताह आ ई बात रूसक चिन्हैत अछि तेँ ओ मदद करैत छथि। जे पद 3 दिस जँ अहाँ देखबैक तऽ बातक इशारा ओतऽ होइत अछि। आर कहियौक जे प्रभु यहोवा एना कहैत छथि, हे गोग रोसे, मेशेक और तबलक प्रधान, देखियौक हम अहाँक विरोधमे छी। यहेजकेलक पोथी 38 अध्याय आ तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम यहेजकेलक पोथीमे बड्ड विचित्र भाषाके प्रयोग कयल गेल अछि। एहिठाम यहेजकेलक पोथीमे परमेश्वरक बाजि रहल छथि, अर्थात परमेश्वर बाजि रहल छथि जे ओ किछु राष्ट्रक विरोधमे छथि जे बेबीलोनक सम्बन्धमे ई बातक कहैत छथिन। ओ एहि बातक मिस्र देशक विषयमे सेहो कहैत छथि। ओ कहैत छथि ओहि राष्ट्र सभक विरोधमे जे हुनक लोकक विरोधमे छथि। एहिठाम एकटा देश अछि जे अन्तिम कालमे प्रभुक राष्ट्रक विरोधमे भऽ जेतैक, किएक तऽ परमेश्वर कहैत छथिन जे ई राष्ट्र सब परमेश्वरक विरोधी राष्ट्र भऽ जेतैक। तैँ परमेश्वर एहि राष्ट्र सभक विरोधी भऽ जेताह। एहि बातक बड स्पष्टताक साथ बखान एहिठाम कयल गेल अछि। एहि बातक भविष्यवाणी एहिठाम होइत अछि, किएक तऽ एहिठाम बताओल गेल अछि जे उत्तरी प्रभागक देश इसराइली राष्ट्रक विरोधी भऽ जेतैक। एक बेर आर ध्यान दियौक, किएक तऽ एहिठाम बताओल गेल अछि जे उत्तरी प्रभागक देश इसराइली राष्ट्रक विरोधी भऽ जेतैक। रूसेक दिस इशारा कयल गेल अछि जे घुसपैठ करतैक। आ प्रश्न अछि जे ओ सब किएक इसराइलीके विरोधी राष्ट्र भऽ जेता। दोसर गपमे प्रश्न सेहो उठैत अछि जे किएक ई राष्ट्र सब अर्थात इसराइली राष्ट्रके विरोधी भऽ जेतैक। हम अहाँके घुमा देब आर अहाँके जबड़ामे आँकर डालि कऽ अहाँ और अहाँक संगे समस्त सेनाके अर्थात सुसज्जित सबटा घोड़ाके, घुड़सवार सभक, हाँ फरी ढाल सब वा तलवार धारण कयने अहाँक विशाल सेनाके कहार लऽ जेबाक, अर्थात सेनाके कहार लऽ जायब। एजेकेलक पोथी 38 अध्याय के पद 4 एहि बातक अभिव्यक्तिकरण एहिठाम करैत अछि। परमेश्वर कहैत छथि जे हम हुनका हाथमे जबड़ामे अपन बातक दऽ देब, अर्थात अपन लगाम लगा देब। जे राष्ट्र सब इसराइलक विरोधी भऽ जेतैक ओकरा हम कमजोर कऽ देबैक। ओहि राष्ट्र सभक न्याय इसराइलमे करऽ जा रहल छथि। दोसर गपमे ओ एहि सभटा राष्ट्र सभक न्याय इसराइलमे करऽ जा रहल छथि, किएक तऽ ई इसराइली राष्ट्रक घुसपैठ करबाक प्रयास केने रहथि। परमेश्वर ओहि राष्ट्र सभक न्याय करऽ जा रहल छथि आ ओ ओहि सब राष्ट्रक न्याय कयताह, अर्थात अवश्य कऽ करताह। परमेश्वर 4 प्रकारक लगाम ओहि देशक ऊपर लगौतथि जे इसराइली राष्ट्रक ऊपर घुसपैठ करतैक। एहि बातक सेहो एहिठाम परमेश्वरक पवित्र वचन कहैत अछि। एहिसँ पहिने हमरा लोकनि ओहि चारो बातक देखी, हम एकटा छोट बात कहब, आग्रहपूर्वक कहब। एकर अर्थ यह भेलै कि जतेक राष्ट्र, जतेक लोक परमेश्वरक संगतिया रहताह, परमेश्वर हुनका साथ रहतनि, हुनका सहायता करतनि, आ जतेक राष्ट्र प्रभुके विरोधी भऽ जेतैक, परमेश्वर सेहो ओहि राष्ट्र सभक विरोधी भऽ जेताह। सोझ गपमे एकर अर्थ यह अछि। पहिल बात अछि गरम पानिक स्रोता दरवाजा पर, एक अर्थ यह भेलैक। दोसर अर्थ अछि तेल पूर्वी छोरसँ कतौ परिसर देवल जेतैक। तेसर, मृत सागरक कमजोर कयल जेतैक। चारिम बात, आ उत्तरी दिशामे एहन राष्ट्र भऽ जेतैक जकरा हम पुनः कमजोर कऽ देबैक। एहिठाम ई 4टा बातक दिस इशारा भेल अछि। एक बेर आर देख लियौक। पहिल बात, गरम पानिक सोता दरवाजा पर। दोसर, तेल पूर्वी छोरमे कतौ पसारि देवल जेतैक। तेसर, मृत सागरक कमजोर कयल जेतैक। चारिम, आ उत्तरी दिशामे एहन राष्ट्र भऽ जेतैक जकरा हम पुनः कमजोर कऽ देबैक। रूसक दिस इशारा होइत अछि। रूस किएक इसराइलक घुसपैठ करतैक, ओहू बातक दिस कने हमरा लोकनि ध्यान देब। आब सवाल अछि जे कहिया ई बात हैत। एहि प्रश्नक ऊपर विद्वान सभक अलग अलग मन छनि, अलग अलग तरहक ज्ञान छनि, अलग अलग प्रकारक उत्तर छनि। रूस फिलिस्तीनी देशक ऊपर एहि युगक अंतकालमे करतैक। एक विद्वानक अर्थ यह छनि, एक विज्ञानों के अर्थात पवित्र पोथी बाइबिलक एकटा महान विद्वान एहि बातक ऊपर अपन ध्यान लऽ जाइत छथि कि रूस फलिस्तीनी देशक ऊपर एहि युगक अन्तक कालमे घुसपैठ करतिक। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि अन्तिम युगक चिन्ह अछि, अर्थात कलीसियाके उठयलासँ पहिने ई बात भऽ जेतैक, आ ई बात दुःखके उठेबाक कालमे अर्थात महाकलेशक कालमे भऽ जेतैक। आ किछु लोकक माननाइ छनि जे ई बात महाकलेशक कालक बाद हेतैक। यहोवाक वचन एहि तरह हमरा सब गोटेके बताबैत अछि, अर्थात परमेश्वरक वचन हमरा सब गोटेके एहि बातक बताबैत अछि कि परमेश्वर सर्वदा बाजि रहल छथि कि अहाँ सब तैयार रहू आर एम्हर ओम्हर नहि जाउ। 38 अध्याय के 16 पद एहि बातक उत्तर दैत अछि। अहाँक लगमे तऽ पोथी अछि, अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। ओ तऽ एहि बातक प्रमाणिकताक साथ बता रहल छथि, किएक तऽ प्रभुक वचन कहैत अछि कि जे केओ हमरा संगे छथि, अर्थात जे केओ प्रभुके मानयवला भऽ गेल छथि, हम हुनका कहियो कोनो परिस्थितिमे छोड़ि कऽ नहि जेबैक। आ ओहि कालमे मसीह विरोधी एकटा कमजोर करऽवला लोक सेहो एहि संसारमे आबि जेतैक। अर्थात जतेक लोक प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे मानथिन, हुनका सताबऽवला लोकक संख्या बढ़ि जेतैक। बहुत दिनक बाद अहाँ बजाओल जायब आ अन्तिम बरखमे अहाँ ओहि देशमे पहुँच जायब जे तलवारक मुखसँ छोड़ा लेबल गेल अछि आ जिनक निवासी अनेक प्रत्येक जातिसँ इस्राएलक ओहि पर्वत पर जौर कयल जेतैक जे लगातार उजाड़ल गेल रहैक। मुदा अहाँके एहन लोक भेटत जे दोसर दोसर जातिमे सँ आनल गेल होइक आ सभक सभ निडर रहैत अछि। एजेकेलक पोथी 38 अध्याय के पद 8 एहि बातक अभिव्यक्ति करैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ एहि बातक देख सकलहुँ हेँ, एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। आ जहन इसराइली अपन भूमि पर घुरि कऽ अयताह, ओ सब मसीही विरोधी लोकक जालमे फँसि जेताह आ हुनका ई बातक के बता सकैत अछि जे ओ सब एहि धरती पर मसीहके शान्तिक अनुभूति करतथि। दोसर गपमे, जतेक लोक प्रभु यीशु मसीहक संगे रहताह, ओ सब केओ एहि धरतीक ऊपर मसीहके शान्तिक अनुभूति करताह। एहि बातक आश्वासन सेहो एहिठाम एजेकियल दऽ रहल छथि, किनका जे सब प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ चुकने छथि आ सब प्रकारक समस्या प्रभु यीशु मसीहमे अछि, अर्थात सब प्रकारक समस्याक समाधान सेहो प्रभु यीशु मसीहमे अछि। ओ सब सहस्राब्दीके कालमे प्रभु यीशु मसीहक संगे राज करताह आ परमेश्वरके राजमे प्रवेश करताह, अर्थात जे केओ प्रभुके राजमे प्रवेश करऽ जा रहल छथि हुनका तकलीफ तऽ होबे करतनि, मुदा ई सत्य अछि। मुदा ओ सब बातक महाकलेशक कालमे पाबल जेतैक आ हुनक दुश्मन उत्तर दिशासँ जे रूस अछि औताह। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जाहि बातक भविष्यवाणी एहिठाम कयल गेल अछि, आजुक युगमे कनेक ओहि बातक दिस इशारा भऽ गेल अछि कि बहुत देश आजुक युगमे सब बातक जानलाक बादो मसीही विरोधी भऽ गेल छथि, अर्थात प्रभु यीशु मसीहके मानबाक लेल तैयार नहि छथिन। आ जेना जेना मेघ धरती पर छा जेते अछि, ओही तरह अहाँ हमर प्रजा इसराइलीके विरुद्धमे चढ़ि जेताह। हे गोग, अन्तक दिनमे एहन होइत जे हम अपन देशक विरुद्ध चढ़ा कऽ आनब जे जहन अहाँक द्वारा जातिक आँखिक जकाँ पवित्र ठहरावल जाउँ तऽ ओ हमरा जानि लेक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम एजेकियलक पोथी 38 अध्याय के पद 16 मे देखैत छी। एहिठाम एहि बातक स्पष्टीकरण होइत अछि। आ जहन इसराइली शान्तिक अनुभूति करताह, मसीही विरोधी तथ्य हुनका लगमे आबि कऽ आरम्भ कऽ देतैक। परमेश्वर इसराइलीके मदद कऽ कऽ एकमात्र बाट अछि। ओ स्वयं रूसक संगे निपटताह आ युद्ध आरम्भ भऽ जेतैक आ महाकलेशक काल आरम्भ भऽ जेतैक आ सम्पूर्ण धरती न्यायके अन्तर्विधामे देखल जेतैक। मत्ती रचित सुसमाचार 24 अध्यायके 22 पद एहि कथाक गवाही दैत अछि। आ जँ ओहि दिनक घटावल नहि जेतैक तऽ एको प्राणी नहि बचतैक, मुदा चुनल गेलाक कारणे ओहि दिनक घटा देवल जेतैक। एहि बातक हमरा लोकनि मत्ती रचित सुसमाचार 24 अध्याय के पद 22 मे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ एहि बातक ओतऽ देख सकलहुँ हेँ। ओतऽ एहि तरह बताओल गेल अछि, आ जँ ओहि दिनक घटावल नहि जैतैक तऽ एको प्राणी नहि बचतिऐक, मुदा चुनल भेलाक कारणे ओहि दिनक घटा देवल जैतैक। परमेश्वर सहायतार्थ ठाढ़ छथि। परमेश्वर अहाँक सहायता करबाक लेल तैयार छथिन। ओ अहाँक सहायता कऽ रहल छथि। जेनाकि हमरा लोकनि पद 16 मे देखने छलहुँ हेँ, आ जेना जेना मेघ धरती पर छा जाइत अछि, ओही तरह अहाँ हमर प्रजा इस्राएलीक विरुद्ध चढ़ि जयताह। हे गोग, अन्तक दिनमे एहन होयत जे हम अपन देशक विरुद्ध चढ़ा कऽ आनब जे जहन अहाँक द्वारा जातिक आँखिक जकाँ पवित्र ठहरावल जाउँ, तऽ ओ हमरा जानि लेक। एहि तरह पिता परमेश्वर बेर बेर एहि बातक देश इशारा कऽ रहल छथि कि मनुख जाति जहन एहि बातक बूझि जेताह कि हम परमेश्वर यहोवा थिकहुँ हेँ आ हमरा विरोधमे केओ नहि भऽ सकैत छथि, किएक तऽ हम सर्वसामर्थी छी। जँ केओ हमर विरोधियो भऽ जेताह तऽ हमरा ऊपर प्रबल नहि भऽ सकैत छथि। एहि रीतिसँ हमरा लोकनि परमेश्वरक ओहि महान बातक एहिठाम सीख रहल छी, जाहि बातक एहिठाम भविष्यवक्ता एजेकियल हमरा सब गोटेक बता रहल छथि। आ जहन इसराइली शान्तिक अनुभूति करताह, तहन ओ एहि बातक बुझि जेताह कि जतेक मसीही विरोधी तथ्य हुनका संगमे काज करनाइ आरम्भ कऽ देतैक, परमेश्वर इसराइलीक मदद करबाक लेल ठाढ़ भऽ जेताह। एहिठाम इसराइली शब्द विश्वासीक लेल आबैत अछि। आरो जँ अहाँ सोझ गपमे बुझब तेना बुझि सकैत छी कि एहिठाम इसराइली शब्द ओहि मनुखक लेल आबैत अछि जे मनुख प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ता मानि लेने छथि। ओ इसराइली थिकाह जे केओ अपन प्रभु यीशु मसीहके उद्धारकर्ताक रूपमे मानि कऽ अपन जिनगी जी रहल छथि, अपन आचरण कऽ रहल छथि। ओ स्वयं रूसक सङ्गे निपटताह आ युद्ध आरम्भ भऽ जेतैक, जेनाकि हमरा लोकनि अखन कने काल पहिने देखने छलहुँ हेँ। आ महाकलेशक काल आरम्भ भऽ जेतैक आ सम्पूर्ण धरती न्यायके अपन अन्तर्विधामे देखताह। मत्ती रचित सुसमाचार तकर 24 अध्यायमे हमरा लोकनि ई बातक देखैत छी। 1 पदमे, 8 पदमे, तकरा बाद 10 पदमे, तकरा बाद 14 पदमे आ विशेष कऽ कऽ 23 पदमे एहि बातक स्पष्टीकरण कयल गेल अछि। एहि कथाक ओतऽ गवाही देवल गेल अछि कि परमेश्वर न्यायी छथि, ओ न्याय करताह आ मनुख एहि बातक घबराहटमे नहि लैक, किएक तऽ पिता परमेश्वर अपन प्रेममे ओहि बातक अभिव्यक्तिकरण कऽ देने छथिन। यैह घटनाक्रम हमरा सब गोटेके देखबाक अछि आ बुझबाक अछि। अध्याय 39 मे गोगके प्रतिपक्षमे भविष्यवाणी अछि आ जे दुश्मन बड मजगूत छल हुनक कमजोरी की अछि तकरा ओ बताबैत छथिन। गोगके पतन भऽ जेतैक। हम अहाँके घुमा देब आर हॉकी कऽ कऽ सुदूर उत्तरसँ इसराइलक पहाड़क विरोधमे चढ़ा कऽ लऽ जायब। यहेजकेलक पोथी तकर 39 अध्याय के पद 2 एहि बातक कहैत अछि। एक बेर आर देखियौ। हम अहाँके घुमा देब आर हाँक हाँक कऽ सुदूर उत्तरसँ इजरायलक पहाड़क विरोधमे चढ़ा कऽ लऽ जायब। एजेकेलक पोथी 38 अध्याय के 22 पद एहि बातक प्रकट कयने छल, एहि बातक स्पष्ट कयने छल। अहू ठाम हमरा लोकनि एहि बातक स्पष्टीकरण होइत देखैत छी। आ एहि तरह समस्त ठाम महाकलेशक काल अयलाक बादमे मनुखक अवस्था अर्थात मनुख जातिके मनः अवस्था तितर बितर भऽ जेतैक आर हुनक मन अस्थिर भऽ जेतनि, हुनक मन शान्तिसँ अलग भऽ जेतनि आर महाकलेशक कालमे जतेक लोक एहिठाम रहताह ओ सब भऽ सकैछ कि जँ ओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण नहि कयने छथि तऽ हुनक मन विचलित भऽ जेतनि आ भऽ सकैत सम्भावना अछि ओहिमे सँ अधिकांश लोक प्रभु यीशु मसीहके विरोधी भऽ जाय। मुदा जतेक लोक खूब नीक रीतिसँ धाड़स बान्हि कऽ अपन यीशुक संगे रहताह ओ अनंत कालक जिनगीमे प्रवेश करता। हमरा लोकनि जानै छी बिना मजूरी कयने अर्थात बिना मेहनत कयने केओ अहाँके मजूरी नहि देत। जँ अहाँ मजदूरी नहि कयने छी केओ अहाँके मजूरी नहि देत। आ नहि एहि बातक आशा रखबाक चाही कि जहन अहाँ काजे नहि कयलहुँ हेँ तहन अहाँके मजूरी के देत। एहि बातक पवित्र पोथी बाइबिलमे हमरा लोकनि एहिठाम स्पष्ट होइत देखैत छी। जँ अहाँक लग कागज कलम अछि तऽ एहि बातक केना लिख कऽ राखू। एहि अध्यायके बुझबाक लेल एकटा स्वेच्छामे अहाँ देख सकलहुँ हेँ कि यीशुके आगमन, कलीसियाके उठाओल गेनाइ अर्थात एजेकेलक पोथी 38 सँ 39 अध्याय के यह मुख्य काज अछि। एजेकेलक पोथी 40 अध्याय से लऽ कऽ 48 अध्याय धरि सहस्राब्दी के कालक विषय में अर्थात 1000 बरख के कालक विषय में बतावल गेल अछि। वास्तविक बात तऽ यह अछि जे धरती परहक समस्त प्रकारक बुराइ छोड़ देबाक आवश्यकता अछि, तहने हमरा सब प्रभु यीशु मसीह संगे अपन जिंदगी बिता सकलहुँ हेँ। जँ प्रभुक संगे रहबैक तऽ हमरा सभक बुराइ दूर भऽ जेतैक। तहन हमरा लोकनि यरूशलेम में अर्थात नव यरूशलेम में प्रभु यीशु मसीह संगे प्रवेश पाबि सकलहुँ हेँ। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँ सब पुनः दोसर दिन दोसर कार्यक्रम में भेंट हैत। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।